टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। अब हमरा सब आजुक दिन अध्याय 18 के किछु मुख्य प्रभागक देखब। तहन हम बाजि सकलहुँ हँ कि अब हमरा सब राजा हिजकिया के काल में आबि गेल छी आ पवित्र पोथीक ई प्रभाग बड महत्वपूर्ण अछि। कारण अछि एहि प्रभाग में इतिहासक पृष्ठभूमि के सेहो दर्शायल गेल अछि। एहि बातक अहाँ इतिहासक पोथी में आ तकरा बाद यशायाक भविष्यवक्ता वाला जे प्रभाग अछि ओहिमे अहाँ एहि बातक देख सकैत छी आ ओतौ एहि बातक अध्ययन कऽ सकैत छी। एहि बातसँ हम बड आह्लादित छी, बड आनंदित छी कि परमेश्वर हमरा सब गोटेके एहि तरह गंभीर अध्ययन में राखैत छथि। बहुत केओ अखन एम्हर ओम्हर के काज में लागल होइत, मुदा हमरा सब कतेक धन्य लोग छी कि परमेश्वरक वचन में लागल छी। हमरा सब पछला अध्याय में देखने छलहुँ हैं जे उत्तरी राज्य असीरिया अपन हाथ में कऽ नेने छथि। ई किएक भेलैक, ई बातक विषय में 3 कारण बतायल गेल रहैक। ओहि कारणक हम एक बेर आर अहाँक सन्मुख में दोहरिया दैत छी जाहिसँ अहाँक स्मरण रहत। अहाँक लेल हम ओहि तीनों कारणक एक बेर और बता दैत छी। ओ छल संक्षेप में प्रभुक आज्ञाक उल्लंघन, दोसर प्रभुक ऊपर अविश्वास आ शक, आ तेसर कारण छल प्रभुक धोखा देबाक प्रयास करनाइ। ई सबटा कथाक कारण छल जे हुनका सभक दासत्वताक जिंदगी में, गुलामी के जिंदगी में एक बेर पुनः जाय पड़लनि, जे परमेश्वर के चुनायल प्रजा कहाबैत छलाह। सत्य रूपे ओ सब परमेश्वर के चुनावल प्रजा छलाह। एहिके बादो एहि तरहक गलती हुनका सबसँ भेलनि आ परमेश्वरक न्याय हुनका देखऽ पड़लनि। दाऊदक बाद हिजकिया ओहि देश सब में महान राजा छलाह आ हुनक राजकाल बड नीक आ हितकर छल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पुत जे ओहिठाम अबैया छथि, अर्थात एहि संसार में अबैया छलाह, हुनका दिस इशारा कयल गेल अछि। एहिठाम दोसर बातक एहि तरह एकटा विद्वान कहैत छथि कि दाऊदक बाद हिजकिया ओहि देशक सबसँ महान राजा छलाह आ हुनक राजकाल बड नीक आ हितकर छल। एलाक पुत इस्राएलक राजा होशेक तेसर बरख में यहूदाक राजा आहाजक पुत हिजकिया राजा भेलाह। जहन ओ राज करऽ लगलाह तहन ओ 25 बरखक रहैत आ 19 बरख धरि यरूशलेम पर राज करैत रहि गेलाह। आ हुनक मायक नाम अबी रहनि जे जकरियाक बेटी छली। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी में देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। जेना हुनक मूल पुरुख दाऊद कयने रहथि, जे यहोवाक नजरि में नीक अछि, ओही तरह ओ सेहो कयलथि। एहि तरह हमरा लोकनि एकटा नीक राजाके देख रहल छी। अखन धरि हमरा सब देखलहुँ हेँ कि एहन राजा सब छलाह जिनका कारणे इसराइलक एक बेर आर ओतऽ जाय पड़लनि, कतऽ तऽ गुलामके जिंदगीमे, दासत्वताके जिंदगीमे। मुदा आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी एकटा नीक राजाके जिनक नाम हिजकिया रहनि। आहाज हिजकियाके पिताजी रहथि। ओ बड कपटी और खराब राजा छलाह। एहिके बादो प्रभु हुनका अतेक नीक पूत दऽ देने रहथि। ई एकटा विचित्र बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। अर्थात पिताक संस्कार हुनकामे नहि आयल रहनि, मुदा ओ परमेश्वरक एकटा महान राजाक रूपमे, एकटा महान पुतक रूपमे उपस्थित होइत छथि। ई एहि बातक दिस इशारा करैत अछि जे हिजकिया मे अबी पर बड नीक आ पवित्र स्थिति छली। एक बेर एहि बातक अहाँ आर सुनियौ। ई बात एहि देशक दिस वा एहि बातक दिस इशारा करैत अछि कि हिजकियाक मे अभी बड नीक आ पवित्र स्त्री छली, तैं हुनक पुत अतेक पवित्र आ महान काज करऽवला भेलाह। जेना विद्वान सब कहैत छथिन कि दाऊद के बाद इसराइल में हिजकिया पवित्र आ प्रभु सँ डरे वाला महान राजा भेलाह। यहूदा में एहि कारणे जागृति आबि गेलैक। ओ ऊँच स्थानक खसा देलनि, लाठक तोड़ि देलनि आ असेराक काटि देलनि आ पितरक जे साँपक मूसा बनौने रहथि तकरा चकनाचूर करवा देलनि, कारण इसराइली सब तकरा आगू में धूप जराबैत रहथि। जे बात परमेश्वरक पसंद नहि रहनि वएह बात ओ सब करैत छलखिन। हिजकिया अपन लोकक मध्य में जागृति आनि देने रहथि। ओ सम्पूर्ण देश में जतऽ जतऽ मूर्तिक पूजा आरंभ कयल गेल रहैक तकरा ओ समाप्त कऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया महान काज करनाइ आरंभ कऽ देलनि, किएक तऽ परमेश्वरक ई बात पसंद नहि रहनि। हमर भाई बहिन, कनेक अहाँ अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौक कि जाहि बातक हमरा लोकनि बनाबैत छी कि ओ हमरा सभक प्रभु भऽ सकैत छथि। अहाँ तमसायब नहि, एहि बातक ऊपर अहाँ गंभीरतासँ विचार करू आ तहन एहि बातक उत्तर हमरा एहिठाम लिख कऽ पठा दियौक। हिजकिया शैतानक राजाक महत्वक बुझैत रहथि, तैं ओ एहि तरहक काज के आरंभ कऽ देने रहथि जाहिसँ प्रभुमे अपन विधाक जकाँ अर्थात अपन पिताक जकाँ ओ बनल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हिजकियाक मनमे अपन पिता परमेश्वरक प्रति अथाह प्रेम जागि गेल रहनि। ओ इसराइलक परमेश्वर यहोवा पर भरोसा राखैत रहथि आ तकरा बाद यहूदाक समस्त राजामे केओ हुनका बराबरीक नहि भेलाह आ एहि केओ हुनकासँ पहिने नहि भेल रहथि। आ ओ यहोवासँ लिपटल रहऽवला आ हुनका पाछाँ चलनाइ नहि छोड़लखिन आ जे आज्ञा यहोवा मूसाके देने रहथि तकरा ओ पालन करैत रहलाह। एहि बातक अहाँ 5 पद आ 6 पद में देख सकैत छी कि जे आज्ञा परमेश्वर मूसाके माध्यमसँ इसराइली सबके देने छलखिन ओहिके ऊपर ओ चलनाइ आरम्भ कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया प्रभुसँ डराबैवला एक महान राजाके रूपमे हमरा सभक सन्मुखमे उपस्थित होइत छथि। एकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वर हुनकासँ प्रसन्न रहनि आ परमेश्वरक प्रसन्नता हुनका सभक जिंदगीमे बनि गेलनि, विशेष कऽ कऽ इसराइली लोगक जिंदगीमे, आ हुनके कारणे यहूदा प्रदेशमे जागृति आबि गेल रहैक। आ इएह कारण अछि जे हुनक नामक चर्चा पवित्र पोथी बाइबलक 3 पोथीमे कयल गेल अछि। एहि बातक ध्यान दियौक हमर मित्रवर कि इएह कारण अछि जे हुनक नामक चर्चा पवित्र पोथी बाइबलक 3 पोथीमे कयल गेल छैक। एहि तरहक अभिव्यक्ति बहुत विद्वान सब करैत छथि। दोसर राजाक पोथी, इतिहासक पोथी आ एसायाक पोथीमे हिजकिया के राजक विषयमे चर्चा भेल अछि। किएक तो परमेश्वरक महान दास छलाह, तहन हमरा लोकनि देखैत छी हुनक नाम पवित्र पोथीमे 3 ठाम अंकित छनि। लिख लिअ, दोसर राजाक पोथी, दोसर इतिहासक पोथी आ एसायाक पोथीमे। यहूदाक पहिल परिष्करण। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यहूदाक पहिल परिष्करण होइत छै आ तें ओ यहोवा हुनका संगे छलाह आ जतऽ ओ जाइत रहथि ओतऽ हुनका काज सफल होइत जाइत रहनि आ ओ मसूरक राजसँ बलवा कऽ कऽ हुनक अधीनताके एहिठाम परित्याग कऽ देलनि। ओ फलिस्तीके गाजाक तक धरि अपन सीमानाके बढ़ा दैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक राजमे परमेश्वरक काज भेनाइ आरम्भ भऽ गेलैक। हमर मित्रवर, जब हमरो सभक जिंदगीमे परमेश्वरक काज भेनाइ आरम्भ भऽ जाइत अछि तहने हमरा सब परमेश्वरक बुझैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पहरुआक गुम्मट आ गुम्बद वाला नगर धरि ओ भरि गेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका जिंदगी में काज करैत छथि। एकटा पदक आखिरी प्रभाग के देखियौ, ओ फलिस्तीनीक गाजा आ तकर सीमाना धरि पहरुआक गुम्मट आ गुम्बद वाला नगर धरि ओ मारल गेलखिन। राजा हिजकिया 4 बरख में जे एकल पुतक इसराइलक राजा होशेक 7 बरख छलिक, आयुषुक राजा आ सलेमेन शेर सबलोनक ऊपर चढ़ाई कऽ कऽ हुनका घेर लेलखिन आ 3 बरख बितलाक बाद ओ हुनका लऽ लेलखिन। एहि तरह हिजकियाक 6 बरख में जे इसराइलक राजाक 9वां बरख छलैक, शमरोन लऽ लेवल गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका हाथे महान महान काज कराबैत छथिन। एहि बातक अहाँ 7 पद सँ लऽ कऽ 10 पद में देख सकैत छी। 10 पदक आखिरी प्रभाग के हमरा संगे अहूँ एक बेर देखियौ। आ 3 बरख बितलाक बाद ओ हुनका लऽ लेलनि। एहि तरह हिजकियाक 8 बरख में जे इसराइलक राजाक 9वां बरख छलैक, शमरोन लऽ लेबल गेलनि। एहि तरह हमरा लोकनि 10 पद में देखैत छी कि परमेश्वर हुनका हाथे महान महान काज कराबैत छथि, जे कतेक नीक बात अछि। हमर मित्रवर, हमरो सब कहियो कहियो परमेश्वर के बिसरा दैत छियै, तहन हमरा सब तकलीफ में पड़ैत छी। मुदा जहन हमरा सब गोटे अपन पापक मानि कऽ प्रभुक शरण में आबैत छी कि हमरा माफ करू, तऽ प्रभु हमरा सब गोटे के माफ कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान बात, महान वाचा हुनका सभक जिंदगी में आबैत छनि। हिजकिया एकटा हिम्मत वाला राजा सेहो छलाह आ हुनका संरक्षण में यहूदा विद्रोह करैत अछि, असीरियाक प्रतिपक्ष में और सामरियाक प्रतिपक्ष में। उत्तरी देशक लोक पराजित भऽ गेलाह। आब असीरिया और यहूदाक बीच में कोनो प्रकारक बातक विभेद नहि बतायल गेल अछि, अर्थात भेद मिट गेलैक। इसराइलक गुलामीक जिंदगीक एहिठाम पुनः परिष्कृत कयल गेल अछि। हिजकिया असीरियाक प्रतिपक्ष में ठाढ़ होयवला छलाह, मुदा ओ समर्थन नहि जुटा सकलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया कोशिश करैत छथि कि जे उत्तरी राज्य, अर्थात जे राज गुलामी में चलि गेल रहैक, तकरा सम्हारे के आ तकरा पुनः घुरावे के प्रयास करैत छथि, मुदा ओ समर्थन जुटावे में सफल नहि भेलाह। हमर भाई बहिन, जहन मनुख जाति के मन परमेश्वर सँ हटि जाइत अछि तऽ परमेश्वरक नीक सँ नीक बात, महान सँ महान बात, सत्य सँ सत्य बात हुनका नीक नहि लागैत छनि आ ओ परमेश्वरक संगे रहऽ नहि चाहैत छथि। यैह बात एहिठाम हमरा लोकनि उत्तरी राजक लोकक देखैत छी, किएक तऽ हिजकिया एहि बातक के प्रयास करैत छथि कि हम हुनका मिला लेबनि, मुदा ओ सब हुनका संगे नहि भेलाह। तैं ओ समर्थन जहन हुनका नहि भेटलनि तहन ई काज ओ नहि कऽ सकलाह, जाहि काज करैके हुनका दिली इच्छा रहनि, हुनक हृदयक उद्गार रहनि कि काज हम अवश्य करब। किएक तऽ ओहि कालमे राष्ट्र आर्थिक तंगीक सामना कऽ रहल छलैक। जँ अहाँ 16 पदक देखबै तऽ एहि बातक अहाँ एहिठाम बुझि सकैत छी कि ओहि कालमे राष्ट्र आर्थिक तंगीक हालतमे छलैक। 16 पदमे एहि बातक अभिव्यक्ति भेल अछि। ओहि कालमे हिजकिया यहोवाक मंदिरक केबाड़सँ और ओहि खम्भासँ जिनका ऊपर यहूदाक राजा हिजकिया सोना मढ़बौने रहैत, सोनाक छेल कऽ असुरक राजाके दऽ देलनि। किएक तऽ ओहि समयमे ई पद बताबैत अछि कि ओतऽके राजाके आर्थिक स्थिति ठीक नहि रहैक, नहि तऽ एहि तरहक काज ओ किएक करतिक। एहि पदक अर्थात 16 पदक अहाँ एक बेर हमरा संगे आर देखियौक। ओहि कालमे हिजकिया यहोवाक मंदिरक केबाड़सँ, ध्यान दियौक, आर ओहि खम्भासँ जिनका ऊपर यहूदाक राजा हिजकिया सोना मढ़बौने रहैत, सोनाक छील कऽ असुरक राजाके दऽ देलनि। हमर भाई बहिन, ई केओ नहि कऽ सकैत अछि, कि परमेश्वरक मंदिरक सोनाक झीलके दऽ देख। मुदा ई काज एहि दुआरे भेलैक किएक तऽ ओहि कालमे ओहि राजाके आर्थिक स्थिति उचित वा नीक नहि रहैक। पद 17 में यहूदाक दोसर आक्रमणक विषयमे बतायल गेल अछि। राजा समरोन एकटा बड पैघ सेनाके लऽ कऽ ओतऽ आबैत छथि वा ओहि दिस बढ़ैत छथि, तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। अर्थात ओ अपन सेनाके लऽ कऽ यरूशलेम पर चढ़ाई के बात सोच रहल छलाह वा एना कहियो कि सोचऽ लगलाह। हिजकिया मिस्रसँ किछु आर्थिक मददक आशा राखैत रहथि, मुदा उत्तर भेटलनि, अहाँ मिस्रसँ किछु प्राप्तिक आशा नहि राखब। आब ओ दोसर दिस अपन ध्यानके लऽ जाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया अपन राजक विस्तारक लेल, अपन राजक समृद्धिके लेल काज कऽ रहल छथि। तैँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ, तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हिजकिया परमेश्वरक महान लोक छलाह आ परमेश्वर हुनकासँ प्रेम करैत छलखिन, किएक तऽ हिजकिया परमेश्वरसँ डेराबैवला राजा छलखिन। हिजकिया मिस्रसँ किछु आर्थिक मददक आशा राखैत रहथि, मुदा उत्तर भेटलनि, अहाँ मिस्रसँ किछु प्राप्तिक आशा कऽ नहि राखब। आब ओ दोसर दिस अपन ध्यानके लऽ जाइत छथि। आ जँ अहाँ ई कहब जे हमर भरोसा हमर प्रभु यहोवा पर अछि, तहन कि ओ वएह तऽ नहि छथि जेकर ऊँच स्थानक आ वेदीके हिजकिया दूर कऽ कऽ यहूदा और यरूशलेममे अहाँक वेदीके सन्मुखमे ई बात बाजने रहथि? एहि तरहक लोक हुनका ओहिठाम भेटलनि जे यरूशलेममे अछि दण्डवत करब। दोसर राजाक पोथी तकर 18 अध्याय आ तकर 22 पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। एहिठामक लोक कहलनि कि ई तऽ वएह राजा छथि हिजकिया जे ऊपर बनावल वेदीके आ गाछीके नीचाँ होम बलिके रोकबा देने छथि, तऽ की हम हुनका आर्थिक सहायता देबनि? हमर मित्रवर, बहुत बेर नीक काज करलाके कारणे मनुख तकलीफमे पड़ैत छथि। मुदा हिजकियाके बातक ऊपर विश्वास रहनि कि परमेश्वर हुनका संगे छथि, तें ओ डराबैवला नहि छलाह। एहिठाम एकटा बड्ड बेइज्जत करऽवला वक्तव्य देखैत छी जे यहूदाके सैन्य बल और आक्रमणोके कमजोर करैत अछि। जँ अहाँ 26 पदमे आ 26 पदक भाषाके अर्थात खास भाषाके जँ अहाँ देखबै तो बजबाके कृपा हमरा सब देखैत छी। हमर भाई बहिन, 26 पदक हमरा लोकनि देखब, किएक तऽ परमेश्वर हुनका ओहि बातक दिस इशारा करेबाक हेतु लऽ जा रहल छथि जतऽ परमेश्वरक लोग एहि बातक बुझैक। हमर भाई बहिन, हिजकिया परमेश्वरसँ डराबैवला राजा छलखिन, तहन ओ कोनो एहन काज नहि करता जे बात प्रभुके पसन्द नहि छनि। परमेश्वर जाहि बातक मनाही इसराइली सबके कयने छथि, तैं पवित्र पोथी बाइबिलमे हुनका बहुत आदरके साथ नाम लेबल गेल छनि वा हुनका विषयमे बड आदरके साथ बतायल गेल छनि। असरियाके राजाके एहिठाम आक्रमणक हमरा लोकनि देखैत छी। एहि विषयमे 15 पदसँ लऽ कऽ 36 पद धरि बतायल गेल अछि। मुदा सब केओ चुप छलाह, कारणे राजा की आज्ञा रहनि जे सब केओ चुप रहैक आर ओ उत्तर नहि देक। एहि बातक अहाँ 36 पदमे देख सकैत छी। मुदा सब केओ चुप छलाह, कारण छल राजा की आज्ञा रहनि जे सब केओ चुप रहैक आर ओ उत्तर नहि देक। कारण राजा बड बुद्धिमान छलखिन आ हुनका मालूम रहनि कि जे काज हम कऽ रहल छी ओ परमेश्वरक नजरिमे नीक अछि, तें ओ अपन प्रजाके कहलखिन कि अहाँ सब किछु उत्तर नहि देबनि, किएक तऽ जँ अहाँ उत्तर देब तऽ भऽ सकैत जे उत्तर देबैमे अहाँ फँसि जायब आ एहि बातसँ अपन राजाक ऊपर कोनो ने कोनो घटी भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया अपन राजाक प्रति, अपन प्रजाक प्रति, अपन लोकक प्रति महान श्रद्धा राखैत छथि। हमर भाई बहिन, जहन हमरा सब अपन लोकक प्रति महान श्रद्धा राखैत छी, महान कृपाके साथ चलैत छी, तऽ परमेश्वर हमरा सभक संगे चलैत छथि। एहि विषयमे एहिठाम 16 पदसँ लऽ कऽ 36 पदमे उल्लेख मिलैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहूँ एहि उल्लेखके बुझि सकलहुँ हेँ आ तकरा मनन कऽ कऽ अपना जिंदगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। एकटा नीक राजाक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। ओहि नीक राजामे 3टा महान गुणक हमरा लोकनि देखैत छी। पहिल गुण छल परमेश्वरक प्रति अथाह प्रेम। दोसर बात कि जे सब आज्ञा व्यवस्थाक पोथीमे देवल गेल रहनि, जाहि बातक आज्ञा भेटल रहनि कि इजरायली सभक करबाक अछि आ इजरायली राजाके करबाक अछि, ओ वही दऽ कऽ चलैत रहथि, अर्थात अपन बाट बना कऽ ओ कतहु नहि चलैत छलखिन। आ तेसर बात जे हिजकियामे बड़ नीक रहनि ओ छलै अपन प्रजाक प्रति महान श्रद्धा रखनाइ आ हुनकासँ प्रेम रखनाइ। ई राजाके महान गुणमे सँ एक गुण अछि। ई एहि बातक दिस इंगित करैत अछि कि प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे औथिन तहन ओ अपन लोकसँ एहि तरह प्रेम राखैके शिक्षा देथिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि, एहि बातक संकेत एहिठाम भऽ जाइत अछि, किएक तऽ हिजकियामे ई बातक बतायल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि। एहि तरह तरह तरहक विद्वान अपन अपन मत व्यक्त करैत छथि। अब बात जे हुए, मुदा ई बात सत्यके थिक कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छलाह जाहिसँ मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजैके। तहन प्रभु यीशु मसीह कयलाके बाद मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजि गेलैक। हमर भाइ बहिन, हमरो सभक एकटा नीक राजाक रूपमे स्वयंके अपना परिवारक लेल प्रस्तुत करबाक अछि। जँ अहाँ अपन परिवारक मुखिया थिकहुँ हेँ, तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ, पाती लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहके नेह सैत घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।